जल्दी जल्दी उखाड़ू। ये हमरा नहि हेतौ उखाड़ल। तऽ के ये तऽ जन लगेबै एहिमे? हमरा पेट दबै से नहि हेतौ। बहिनी हमरा दिस कोना भए गेलै ई भैंस जे छै से थाह नहि भेटैत रहै छै। हाँ, हम नहि उखाड़बै, हमरा रौदो लगै छै। उखाड़ू ने ये। हम नहि उखाड़बो। तऽ ई के उखाड़तै? तऽ जन लगा लेम तऽ की भेलै? आधा से बेसी चिकना लाइए के चलि जेतौ तऽ जन केना के लगेबही? नहि हेतौ उखाड़ल। पर दुखाइ छै। ओहिना के उखाड़बिही? ये तऽ कने हम उखाड़बो, हैं? एना के उखाड़बिही, एना के हबर हबर से नहि होइ छौ, एना के हमरा उखाड़बिही। नहि हेतौ उखाड़ल। तऽ तोरा की हेतौ, एक अढ़ैया के खायल हेतौ? हाँ, हमर बाप देलको वएह रौद में खटेला, रौद लगै छै से ओतऽ एकटा दीपो देखबै ने कतऽ काग राखने छै। छोड़िए देबो हमहूँ। हाँ, जान लगा दियौ, हमरा नहि हेतौ उखाड़ल। उखाड़ू नहि ये। हाँ, हमरा रौद लगै छै। एकटा दीपो देख कतऽ राखने छी? ये तो बाबू फेर 1000 बात कहतो। कथी कहतो? चिकना नहीं खुआ लिया अखन ये आरो अंगना की जेबे, करतौ? बजतै ना, उखाड़ू नहीं। आरो की करतौ? मलकान छौ? दुई बोझ का के मलकान छियै? हैं? बुच्चू कतऽ छौ? आबै छै ने ओहो। ए, एते ओ कहना मलकान रहियै छौ, ओ 12 बजे एतौ। पानि लए कऽ आबै लए, देखी ने आबै छै। हम नहि उखाड़बो, जन लगा दियौ हमरा सबके नहि। बुढ़बा एते मंगनी में बजतै। बुढ़बा के फेंक देबो कंठ पकड़ के ओना। ओकर तऽ बात होतो ओते लेलको आ तब ओतऽ रौद बसात में खटो, जन नहि भेटै छौ। तोरा इएह सब नहि नीक लगै छौ हमरा तोहर बात। उखाड़ नहि तऽ हमरा मंगनी में तू गारि सुनेबही। की भेलौ? घरो में झगड़ा, बाहरो में झगड़ा, कथी छियै तोरा? खेत में चाय नहीं मिलै छै। अतऽ अखनी हम बैठ के चिकना उखाड़बै आ ई छत्ता लए कऽ लाता तऽ की भैया देखै छी जे कतौ भीड़ जाइ छै हमरा से लड़ाई करै ला। छत्ता लगे तऽ ई भैंस मलिकान जोता। भैंस हमरा से दूर तोरा आर के वही ले लिया। ई पानि तऽ एकटा लए के गेलै हँ बिसरि गेलियै। छत्ता लए कऽ हम तऽ रौद में पसर पसर के चिकना उखाड़ियै। अहें के देत छता ये रहू ने, ई एलै ओकरा कहबै। भैंस कपड़ा छता धोबे ला जे कहने रही वएह धोबि के एलियो। भैंस नहीं तहन बेसी बोलै छी। 12 बजे जेबै। 12 बज गेलौ ने, नहीं छौ थाल। गाय के कपड़ा धोइ पानि नहि एते कपड़ा लाबलौ? के गली राखि देला तऽ दिमाग खराब पानि करै नहि छै। लए के एल हँ? भैया बिसरि गेलियो। अच्छा ले हे, उखाड़ उखाड़ू ये, उखाड़ू उखाड़ू उखाड़ू। हम नहि हेतौ उखाड़ल आब। उखाड़ू ना कनियो ये। भाय बहिन उखाड़ू ने, हमरा नहि हेतै। ये ए, बाबू उखाड़ू एते ने। बजतै ये, लड़ाई उखाड़बे करबै करतै भाभी, ये। हम उखाड़ू ना। हमरा पेट दबे से नहि हेतौ उखाड़ल। कोन भैंस के उठा के आनने छै? भूखो कुछो काम लागि नहि जाइ छै होइ ने छै। भात ने नली ने पानि ने नली। अखनी जेबे करबै ने घर भाभी, उखाड़ि लिअ। हमरा नहि होता बाहर पर हे बैठे गे छी तब। उखाड़ न दाय। हम आबि कऽ बैठे छी उखाड़। देखियौ ने महारानी गेलो बैठे ला, एते चिकना से के उखाड़ते? हमरा देखलो को अंठा देलको। असगर हेतै एते एते जे छै से 2 बीघा से उखाड़ल ये। ये जन लगा लिअ ने, ये कते हमर माथा खाइत छी। भैया जन लगा लिअ, एकर बाप के घर से पैसा आनि लिअ। हाँ। चल ना, ई अहाँके बहिन के बाप के हमर बाप की करे कहू तऽ? हैं? कते हमर बाप के नाम लैया? अहाँ बाप के हम नाम लेलो कहियो? कनियो कनियो के रे, लाट लटवा लगबऽ लाल पड़त रे। ने। हैं? रे। हाँ बाबू। हमरा फोन गेल छै कनि। हेलो। हेलो। हाँ ना सुन तऽ एक भोर जे गेली या चिकना उखाड़ै छी। हाथ में देखा तऽ फोका भए गेल छै की ने? रे कनिया तू चिकना उखाड़ै छी, कनिया की करै छौ? बाबू ओकर फोन केना हेतै, ओकरा से गप करै छी। बाबू फोन केना छै? सब करामै तोहर छियौ। ओकर डाँड़ दुखाइ छै, ओकर पेट दुखाइ छै। हैं? ओकर हजार टा नखरा छै ओकर। एक भोर जे एली या रे या एक मुट्ठी दू मुट्ठी चिकना छियै आ तऽ की करबै तऽ? हाय। अथी छै ए। मेन जान मशीन छियै। हम तोरो के जान छौ, भैंस चरा के दूध गारि के देबो तऽ बहुरिया भोरे भोरे स्पेशल दूध के चाय बना के पियै छौ आ तोरा तऽ रहै छै खाली तामसे टा लहर। हरदम हमरा बेटी पर लगल रहै छौ तोहर बहुरिया आ छोड़ि दे ना। हमरा- बाबूजी किया भैया के कहै छै भौजी के हमरा कहू ना। जीते रहते हमरा बुद्धि बेटी गे ए, हम बुद्धि एको बेर कहै छी। काम के उखाड़िते रहियौ ने चिकना। हाँ, भाभी नखरा करैत रहे हे, भैया के कथी कुछो नहीं कहै छै कहब। ये बुढ़बा? ए ए, खाना नहीं बजा। मुँह संभाल के बोलू, हमर बाप के बुढ़वा नहीं कहू, हाँ। कहि दै छी। छोड़ ने ए, रहा बाबू हो अपना रहा ना। अरे। कहै छियै सुनू ना ये। नहीं, अरे, कथी कहै छै? तोहर बीच में चुपचाप आइ रह। कतऽ नहीं, अपना आइ बबुआ कतऽ के नहीं। समझ हन रे बा। कथी हम कहै छै ये एते- कहू हमरा? ना, ना, रुकू ना तोरा ये। की करतै रे? बुढ़बा की तोरा हम करतै? डर में नहीं राखबो, हम छोटके बेटा लए के रहबै। हम जो, हम भी आबै नहि छै रहबै। छोड़ा विदेश हाँ से, भैया। हम ओकरे लए के बेसी बोलै छै, रहबै। मुँह बंद कर नहीं कर। हम भी नहि रहबै। देबो ना। सब चीज तोरा हम फाटि लेबै रे। सब चीज में तोरे बहुरिया भरे से बाबू बेटी से नहि तऽ जनमेने बजतै छै। ना। नहि बाजतै किया बाजतै से ओकर ऋण ए, खेने छै। तोरे ए, बड़ा से अहाँ बेटी के जन ऋण खेने अच्छा छी? छोड़ दे रह ना। छोड़ दे। अरे रह ना, मारे छै, है ना खाली रह ए। ना करे छै। बहुरिया कहै तो एकटा कसम चल हां जा जा तऽ हम कथी करबै तऽ भैया के किया मारै छ भाभी के मारना चाहिए बेसी बोलै छै भाभी तोरा नहि लाग ए भगाइए तू सब इतना छोटे से पकड़ै छी हमरा आबै छै एगो कथी लए? छोड़ ओकर माइयो बड़ी नंगटिनिया छै ओकरा से मुँह नहि लग हम दादाजी लागे मुँह धोसा के होना चाही ना तऽ एकरा साथे हम नहि काम करै छियै तोरा से। नहि राखबो जर में बौ चल हम दू गोरे के टोल पर बैठबै छियै तोहर सब चीज फाँटि देबो भीने रहबै ओ तऽ हाँ अच्छा भीने रिया केना केना करै छै लाजो नहि छै ससुर तोरे ससुर भाड़ा नहि से छै। बेटी ना, ना। की रहते रे तोरे टा मौगी छ हाँ? चुपो ना है नहीं चुप भैया या ना धाक डकाबै छै या जा, बेटी हमर जाने भी छै बेटी तऽ बुझियौ। हाँ? भैंस के उठा के आनलहुँ डका- ससुर मुँह लगाबै छै बा- भैंस आ तोरा ए, नहि दे। हमर बियाह छोड़ दे, आ छोड़ दे, छोड़ दे। हीरो कहलहुँ से बा हम हारि मानै छियौ तोरा तऽ ई सैटा जे छै दी एक बीघा मे हमरा आरके दुए प्राणी के हेतै उखाड़ हमर छियै सड़ि जेतै पचि जेतै हमरा हमर पहुँचतै तऽ उखड़ेबै हम उखाड़बै छोड़ि दे जोन तहूँ लगा उखाड़े जोन लगा के उखाड़बै हम भैया कथी? अहाँ बहुते नहि नीक छियै भैया कथी पापा लए? के की कहलक बुढ़वा कहलक अखन जोन लगा के उखाड़बै अपन नहि बीते बुझै तोरा छै ओते नहि बुझै छै आइ काल्हि के नहि लेबै कनिया छी। बहुरिया ओते बुझै छै अरे तोरी ओइ करै छै केना के करै छै केना? चुपो ना ये कनिया के हाथ दै ले तऽ टांगे धऽ देलकै मुँह मे खटल नहि छै से। अरे हीरो छोड़ै जे छै अगर बुढ़वा के छाती भांगे छै कन हम बैठल रहै छियै तऽ बाबू! एक बेर पड़ै छै अरे बाबू ताबू नहि मरि गेलो जो हौ एने मुँह जो हे गे, मारबो ना तो किया मरते हम आ हाँ हाँ बाबू छोड़ रोह लागे छोड़ दे ना चल ना अखन ना ये छोड़ दे छोड़ दे देखी तऽ छोड़ै जे छै। अरे अपना भर जाके समझ देख फेर हमरा बेटी का करै उंगली छै। हट तोरे भरोसे बेटी जन्मे नहि छियै हम ना हम एको रति लाज है तोरे लाज है तो एको रति लोग की कहतै एको रति गाम समाज के इज्जत प्रतिष्ठा खियाल छौ ये निर्लज बुढ़वा जे हम जानतियै ना तऽ कर देबो ना हम। छोड़ दे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे रोह ना छोड़ दे आ हीरो मरै जे छै हमर बाप के कैसे मर छोड़ दो दे, एकरा छोड़ मारिए दे, देबै छोड़ बुढ़िया दे, छोड़ कखनी हम बेसी बोलै छी बुढ़िया साली नहीं तो छोड़ दे हमर बाप के कभी मर मर जो हले हले जान। छोड़ दे चल माय के खा लेली बापो के खा लेबी चल चल छोड़ दे छोड़ दे चल, मैं के खा लन के तू माय के खा जे से छोड़, हमर तोरे बाप चलता बा हमर बुढ़िया मरले तोरे चलता कोने बा पूछै छै नहीं देखै तू छी डाकनी के हरा संतनी हाय हाय संखनी ना तो हमरा बोल के हरा शंखनी कहबा तू कथी छियो त वहिना करते दोसरो गोड़े के भौरिया की वहिना करबे तोरे बहुरिया जो का हम अपनो बहुरिया के मार देबै नहीं माथा पर ला ले पूरे बाजार में बेच की बोली? छोड़ दे छोड़ दे फिर हमरा पे अच्छा छोड़ दे ने चल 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 छोड़ दे। पूछै ना सारा ने मरे छै तऽ दोसरो में आइ छै बहु मरते कोई कहते हमरा हेतै बहु हरा संखनी के कोन बियाह कर छै नहीं देखै छी चुप ना हे पहलवान के कोन बियाह शादी कर छै पहलवान छोड़ दियो यो जे तऽ यो बैठल छै कनि कला जीरा के ठंडा बैठू हले मुँह आर पोछ ली जा दे ओकरा आय एना ओना करते ना रहो लिअ ई पोछ लिअ हम मुँह कान हमरे पोछै छै रुको ना नहीं उगता हमरा ना हाँ, ई छोड़ू हम अपने पकड़ै छी हले पोछ ई हरा संखनी के कोन पूछै छै ने कतौ ई हरा संखनी हरदम झगड़ा कर दै छै। छोड़ि न दऊ तऽ चलि जेतै आ कतऽ तब एहि बुढ़वा के देखेबै हम बुढ़वा के झाड़ुए झाड़ू मारबै घर हमरा मौगी संगे भिड़तै आइ तऽ हमरा खीस लहरल जाइत रहै तऽ आइ हम पकड़ि कऽ हम इएह रहै जे हम छोड़ि देलियै पानि लाबबै है हाँ पानि आनू ने पीबै ना बलोसँ दम फुलाबैत रहै छी ओते जोरसँ कोन जरूरी छै ओकरा संगे लपक कथी ने छपक करै बाजतै बूढ़ सूढ़ के याद चल छै छोड़ि दो भीने भए जेबै आधा फाटि लेबै चीरा चीरी आ तब जे छै से एक छोड़बै कुमार खेली के के पूछतो छिया ए नती छोड़ि न दही हमो के भौजा से मखनी लड़ाई नहीं कर सकैन ते बाजबो न करै पानि लाबो ग हाँ आ नाश्ता करबही कि अंगने जेबही पानि पीबऽ तकर बाद जेबै तऽ हम लाबै लए जाइ छियै तऽ हाँ जाओ हेतै तऽ लिह ताबे ओहिसँ कहै छै से उखाड़ू रसा रसा नहि उखाड़बा आब जन उखाड़तै। बज बाबू जते अंगना में फेर खाइत कला झाँव झाँव करत। आ झाड़ू झाड़ू मारबो बाप को। लोग सुनते हे। सुनतै तऽ की करतै? आबै छी हम पानि ला कऽ। झाड़ुए झाड़ू मारबै। नमस्कार दर्शक बिन, ई वीडियो अगर अहाँ सबके देखलिए तऽ एहिमे ननद भौजाइके जे ईर्ष्या होइ छै, एक दोसरके झगड़ा होइ छै, जलन होइ छै, तेहन प्रकारके नहि होबाक चाही। किएक तऽ मेल मिलाप कए कऽ अगर रहबै चलबै तऽ बहुत बढ़िआँ लागतै आओर गाँव समाजमे सबके एक दोसरसँ बुद्धि विकास हेतै। ताहि दुआरे अगर एहन प्रकारके जँ अगर कोइ चाहै छियै करै लए तऽ नहि करैके प्रयासमे रहब तऽ बढ़िआँ रहत। किएक तऽ एक दोसरो ओहिसँ सुधरतै। ताहि दुआरे ई वीडियो हमसब बनेलहुँ। नीक लागल तऽ जरूर सब्सक्राइब करब, प्लीज लाइक करब। अगर ई वीडियो अपने सबके नीक लागल हेतै तऽ लाइक, सब्सक्राइब और कमेंटो करे ला नहीं बिसरबै। धन्यवाद। धन्यवाद।